सरवा के दिन ले खाना बाटे हमारे जमीन में। ओ सरोज भाई, की हाल छै हो? ठीक छै हो पप्पू भाई। आब आब बैठ न, कतऽ जाइ छ? की पूछे छ पप्पू भाई, बड़ काम है। ओ बैठ, कह कुशल से, कतऽ रहै छ, देखाइयो नहि दै छ। की कहिया, कामे तते भऽ जाइ ले, कनी खा कनी। जिते जिंदगी आदमी के दुख से हो भाई, की कहिया। धू, की पूछे छ पप्पू भाई, चलल छलियै थोड़ा खेत पथार घूमे ला। अच्छा चलो तऽ ठीके छै। ले तऽ ले, ठीक छै पप्पू भाई, हम चलै हे, छी। बैठ न, कनि पानि पी आ ने तऽ जइह। ले लाबा पानि लाबा, पियासो लगले छलै। बुआरो, कनि चचा ले एक गिलास पानि नेने अभी तऽ। हो, तोरा कोनो काम धंधा नहीं पूरा छ? जहाँ कोनो काम करे लगे छै त पानि लके या ई लके या उ लके या, दिमाग खराब करके छोड़ देने या। धौ छोड़ो पप्पू भाई, लेटो होइ छै, जाइ छियै हम। ए बैठ न, अरे नेने अभी ने पानि रौ। धौ, ई बुढ़बा तऽ सबके पागल करके छोड़ देते। ले बैठल बैठल खाली पानि मंगैत रहे जा, पिया मर। पप्पू भाई, संस्कार तऽ छौ तोरा लड़का में हो। धू, की कहिया, कलयुग छै। हो सरोज काका, देखने छी हमहूँ तोर बेटा पुतोह के संस्कार केहन छ। ई बुढ़वा जे है, कोई आबे तऽ बेइज्जती करबे लगबे, मरियो नहीं जाए है बुढ़वा। आइ गई, कथी कहलको बुढ़वा से तू एना बजै छी? कथी कहने ते सरोज बुआ? केहन एकर बेटा पुतोह? ले पप्पू भाई, है हमरा जा दे, आब बड़ लेट भऽ गेल। अच्छा ठीक छै, ठीक छै। ठीक छै। कथी कह दिले से हिनका नेस देलके गा? गई, कथी कह देलको बुढ़िया तोरा से आँच ले गेलो गे? हाँ हाँ, खाली हमरे कहो, बुढ़िया के नहीं कहियो। हाँ हाँ, बुढ़िया तऽ चुपचाप छेबे करे, कियाक तऽ हम थोड़ी से तोर साउस, तू ही हमर साउस छे। हाँ ले ले, हम चुपे छियै। बपचोदी, अखन से जे बकर बकर केला तऽ देह तोड़ि देबो, से कहि देलियो पहिले। हट तऽ मटरा, तू बहुते भगलो। तब कहै छै पेट बिगाड़े मुड़ी आ घर बिगाड़े बुढ़ी। पप्पू भैया, कथी के हल्ला छै तोरा अंगना घर में हो? की कहू बौआ, सरोज बौआ आयल छलै ग, बुढ़बा बैठा लेलकै कनि खाल। बुढ़बा कहलकै कनि बौआ के पानि लेबै लए, तही लए हल्ला होइ छै। की करबै भौजी, सबके घर में बेटा पुतोह अहिना करे छै। हाँ, कथी करे, जेना हम सास ससुर के मारै छी तेनाहिते आबे दोसर कोई पंचायती करे लए। हाँ हाँ, हम पंचायती करे थोड़बे एलियै गा, हल्ला सुनलियै ताहि दुआरे एलियै गा। अपना सास ससुर के मारबे करबह तऽ कोई थोड़ी ओतऽ बजै लए। हाँ तऽ कैला बजै छथिन? मुँह अल्लाह संग के पान खाय बनारसी, आइ काल्हि के मुर्गी के सिखबा चल रही है।